नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे स्वागत अछि। हम सपना समाचार सुकरी। रघुवीर महासेठ मुस्लिम आयोग के अध्यक्ष शमीम मियां अंसारी के कार्यवाही करब मांग केने मुख्य प्रशंसा। नेकपा एमाले केंद्रीय सचिव रघुवीर महासेठ मुस्लिम आयोग के अध्यक्ष शमीम मियां अंसारी के कार्यवाही करब मांग केने छनि। रवि दिन जनकपुर धाम में पत्रकार सम्मेलन मार्फत पूर्व मंत्री समेत रहल सचिव महासेठ संवैधानिक निकाय के जिम्मेवार व्यक्ति भऽ निर्वाचन के मौन अवधिक समय में एमाले के उम्मीदवार विरुद्ध षड्यंत्र कर खोजने कहैत ओ सांसदीय समिति संग छानबीन कर मांग केने छनि। बैसाख 29 गते के दिन अपने जनकपुर धाम में नहीं रहल समय मीडिया मार्फत अंसारी संबंध में समाचार सुनने आ ओ काठमांडू में पत्रकार सम्मेलन क अपना आ पूर्व मंत्री जूली महतो ऊपर लगेने आरोप प्रति आपत्ति समेत जनौने छनि। ओ धनुषा के प्रहरी अधिकारी सबके भूमिका सेहो शंकास्पद रहल जिक्र करैत अहू के छानबीन करऽ लेल मांग केलनि। संवैधानिक निकाय जेहन जिम्मेवार पद में बैसल अंसारी राजनीतिक खेल खेलनाइ पदीय मर्यादा विपरीत रहल हुनकर कहब छल। धेरैजनालाई बोलाउनु भयो। त्यो कुरा मैले पछि थाहा पाएँ, जब घटना घटिसकेपछि पछि थाहा पाएँ। त्यसको बारेमा स्वयं उहाँहरूले आफ्नो कुराहरू राख्नुहुन्छ। तर म एउटा कुरा के भन्छु भने उहाँ मौन अवधिमा यत्रो लामो बसाइ पटक पटक जनकपुर निर्वाचनको सन्दर्भमा उहाँ आउनुपर्ने जरुरी थियो र संवैधानिक निकायको आफ्नो एउटा सेड्युल हुन्छ। तर तपाईँ पत्रकार मित्रहरू दुई चारवटा होटलमा गएर हेर्नुहोस्, उहाँ कतिचोटि आउनु भएको छ, किन आउनुभयो, किन उम्मेदवारको घर घरमा छिर्नुभयो उहाँ? के एउटा संवैधानिक निकायको माननीय यही काम हो र? यसैले उहाँको क्रियाकलाप साँच्ची भन्ने हो भने अब राम्रो होइन, शङ्कास्पद पनि अनुरोध गर्छु। के गर्छु भनेदेखि एउटा छानबिन समिति बनाएर एउटा निकायको माननीय जस्तो पदमा, अध्यक्ष जस्तो पदमा बसेको व्यक्ति जनकपुरमा पटक पटक किन जाने, त्यो छानबिन गर्नुपर्ने विषय भएको हुनाले म माग पनि गर्दछु। ओ उहाँको अधिकार हो, तर उहाँ एउटा समुदायको उत्थानको लागि आएकोहरू पनि छानबिन गर्नुभयो भने तपाईँहरूले पनि सत्य तथ्य थाहा पाउनुहुन्छ। यसमा मेरो धेरै कुरो गर्नु छैन। जहाँसम्म उहाँको घेराउ गर्ने कुरा छ, जुन मैले मिडियाबाट थाहा पाएँ। पत्रकार सम्मेलन में उपस्थित एमाले सह जनकपुर धाम के उपमेयर पदक उम्मीदवार रूना झा अपना के सेहो शमीम मियां अंसारी लगायत के किछु व्यक्ति होटल में बचा कर ड्राइवर्ट कर लेल कहने जानकारी देने छलथि। मध्य प्रदेश के राजधानी समेत रहल जनकपुर धाम में सत्ता गठबंधन विरुद्ध नेपाली कांग्रेस के बागी मेयर उम्मीदवार मनोज शाह अग्रता कायम रखने छनि। पिछला मत परिणाम अनुसार स्वतंत्र उम्मीदवार शाह 1370 मत पेने छनि। हिनका शुरुए से नेकपा एमाले के शिवशंकर शाह हीरा पछुआ रहल छनि। हीरा 644 मत अनलनि, तहिना दोसर स्वतंत्र उम्मीदवार बलराम महतो 414 मत आनि कऽ तेसर स्थान में रहल छनि। तहिना सत्ता गठबंधन के दिस से मेयर उम्मीदवार बनल जसपा के लाल किशोर शाह के अवस्था नाजुक देखल गेल अछि। निवर्तमान मेयर समेत रहल या मात्र 195 मत के साथ चारिम स्थान में रहल छनि। लोसपा के मेयर उम्मीदवार मनोज चौधरी 164 आ स्वतंत्र उम्मीदवार जानकी राम शाह 79 मत अनने छथि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वडा नंबर 1 में नेपाली कांग्रेस के पूरा पैनल विजयी भेल अछि। वडा अध्यक्ष में दीप नारायण यादव 1143 मत आनि कऽ विजयी भेलनि। हिनकर निकटम प्रतिद्वंदी नेकपा एमाले के लव कुमार अधिकारी 541 मत अनने छलनि। तहिना सदस्य सब में मतिया देवी सदा मुसहर 1122, शारदा पंत 1119, विजय कुमार शाह 956 आ मनोज कुमार पूर्वे 920 मत आनि कऽ विजयी भेल छथि। धनुषा के मिथिला बिहारी नगरपालिका के वडा नंबर 1 में भेल मतगणना में एमाले मेयर के उम्मीदवार अग्रता लेने अछि। जारी मतगणना में एमाले मेयर के उम्मीदवार अनिल कुमार यादव 197 मत आनि कऽ कांग्रेस के उम्मीदवार राजेंद्र प्रसाद यादव 174 मत प्राप्त केलथि। तहिना माओवादी केंद्र के उम्मीदवार सूर्य नारायण मंडल 194 मत अने छनि। संगे एमाले आ माओवादी बीच 3 मत के फरक सेहो देखल गेल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वडा नंबर 2 में नेपाली कांग्रेस के पैनल निर्वाचित भेल अछि। एहि वार्ड में कांग्रेस के शिव कुमार शाह 611 मत आनि कऽ निर्वाचित भेलनि। हिनकर निकटम प्रतिद्वंदी नेकपा एकीकृत समाजवादी के अशोक कुमार गुप्ता 295, नेकपा एमाले के संतोष कुमार शाह 157 मत अनने छलनि। तहिना कांग्रेस महिला सदस्य में सीता देवी शाह 558, दलित महिला सदस्य में धनेश्वरी देवी मुखिया 553, सदस्य अमित कुमार शाह 499, महेश खतबे 423 मत अन के विजयी भेल मुख्य निर्वाचन अधिकृत के कार्यालय जनकपुर धाम जानकारी देलक अछि। धनुषा के लक्ष्मीनिया गाउँपालिका में जनता समाजवादी पार्टी अग्रता कायम रखने अछि। अखन धरि भेल मतगणना अनुसार एहि प्रकारक मत परिणाम देखल गेल अछि। अध्यक्ष में सूर्य के 1168, संगे उपाध्यक्ष में 1048, गाछ छाप में 1605, संगे उपाध्यक्ष में 1640, छाता में 1642 आ उपाध्यक्ष के छाता छाप में 1666 मत देखल गेल अछि। धनुषा में माओवादी केंद्र खाता खोलने अछि। धनुषा के कमला नगरपालिका वडा नंबर 1 में नेकपा माओवादी केंद्र वडा जीतैत खाता खोलने अछि। माओवादी केंद्र के सर्वदेव यादव 991 मत प्राप्त करैत वडा अध्यक्ष में विजयी भेल छनि। ओ हुनकर निकटम प्रतिद्वंदी जनता समाजवादी पार्टी वडा अध्यक्ष में उम्मीदवार राजकुमार यादव सँ 426 मतांतर सहित विजयी भेलनि। जसपा के राजकुमार मात्रे 565 मत प्राप्त केने छलथि। सप्तरी के हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका 1 के वडा अध्यक्ष में जनमत पार्टी के उम्मीदवार विजयी भेल अछि। 1670 मत आनि कऽ जनमत के सुरेंद्र मंडल वडा अध्यक्ष में विजयी भेल छनि। हिनकर पूरा पैनल विजयी भेल बताओल गेल अछि। मंडल के निकटम प्रतिद्वंदी जनता समाजवादी पार्टी के उम्मीदवार मात्रे 484 मत प्राप्त केने छलथि। महोत्तरी के मठियानी नगरपालिका 1 में लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा वडा नंबर 1 में पैनल सहित विजयी भेल अछि। लोसपा के शिवशंकर कुमार राय 378 मत आनि कऽ विजयी भेल छनि। निकटम प्रतिद्वंदी सँ 166 मत के अंतर में ई निर्वाचित भेल छथि। संगे हिनकर निकटम प्रतिद्वंदी नेकपा एमाले के हरिचंद्र शाह 212 मत मात्र प्राप्त केने छलनि। जनता समाजवादी पार्टी जसपाक मोहम्मद वशीश राइन 181 मत प्राप्त करैत तेसर स्थान हासिल केने छनि। पर्सा के बीरगंज महानगरपालिका के मेयर में सत्ता गठबंधन में साझा उम्मीदवार राजेश मान सिंह अग्रता लेने छनि। जनता समाजवादी पार्टी से उम्मीदवार बनल सिंह 79 मत के साथ अग्रता लेने छनि। नेकपा एमाले से एमाले लोसपा साझा उम्मीदवार विजय स्वरागी 53 मत के साथ सिंह के पछुआ रहल छनि। उपमेयर में कांग्रेस से सत्ता गठबंधन के उम्मीदवार रहल इम्तियाज आलम 39 मत सहित शुरुआती अग्रता लेने छनि। हिनका लोसपा से एमाले लोसपा के साझा उम्मीदवार पुरुषोत्तम लाल झा 12 मत आनि कऽ पाछा पाछा रहल छनि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सोमदिन नेपाल भ्रमण में आबऽ लागल छनि। भारतीय प्रधानमंत्री के रूप में मोदी 5म बेर ई नेपाल भ्रमण में आबि रहल छनि। सोमदिन 6 घंटा के लेल मात्रे मोदी नेपाल के भ्रमण में आबऽ लागल संगे मोदी सीधा लुम्बिनी आबि कऽ ओतऽ वएह संगे स्वदेश फर्क कार्यतालिका रहल अछि। प्रधानमंत्री शेरबहादुर देउबा के आमंत्रण में बुद्ध जयंती के अवसर में लुम्बिनी में आयोजना कयल गेल एक विशेष समारोह में सहभागी होबय लेल ओ नेपाल भ्रमण में आबि रहल छनि। प्रधानमंत्री मोदी भारतीय वायु सेना के विशेष हेलीकॉप्टर मार्फत सोमदिन भिनसर 11 बजे लुम्बिनी अयबाक कार्यतालिका रहल अछि। हेलीकॉप्टर से सीधा माया देवी के मंदिर जाकऽ ओतऽ पूजा पाठ करबाक कार्यक्रम रहल अछि। तहिना ओतऽ दुनू देशक प्रधानमंत्री प्रार्थना में सहभागी होयत। 11:30 बजे मोदी ओतऽ आयोजना कयल गेल भूमि पूजा कार्यक्रम में समेत सहभागिता जनायत। मोदी लुम्बिनी में बौद्ध संस्कृत आ संपदा केंद्र के शिलान्यास करबाक कार्यक्रम समेत रहल अछि। बारा के कलैया उप महानगरपालिका में एमाले अग्रता बनौने अछि। पछिला मतगणना अनुसार मेयर में एमाले के उम्मीदवार विनोद शाह 1295 मत अन्य छनि। हिनकर प्रतिस्पर्धी कांग्रेस के उम्मीदवार राजेश राय यादव 717 मत अन्य। तहिना उपमेयर में एमाले के रोशन प्रवीण 1018 मत सहित आगा देखल गेल छनि। संगे जसपा के प्रमोद गुप्ता 740 मत अन्य छथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगे छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।